गली से निकलते ही कुछ दूर चलते ही लचते अरे तरीके लचते में लचते में ई मोटकी बुढ़िया आय अखन ते ई मोटकी बुढ़िया के हम मजा चिखाती है। काम काज कऽ लै छी सवेरे सकाल, के है जे कऽ देतै? माय के जाके शिकायत कऽ दे। आय कोनो काज कऽ लै छी तऽ ई हमरा माय के कहि दे। अखन ते ई बुढ़िया के हम मजा चिखबै छी। ये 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 ये। आ गे दाई, गे दाई, के मारलक? कोन सारा दुआ मारलक? आय जवानी में जे बुढ़वा मारले छलक तहिया से तऽ डर लेके हम झुकि गेली। के है, के है, कोन टुनकी वाला? गे दैया, गे दैया, ई चुना लाल, रुक रुक रे सारा दुआ, रुक रुक टुनकी वाला रुक, तोरा माय के अखन तक जाके हम कहै छौ, रुक हम पकड़े देबो। रुक। आ करबो कहाँ से तोरा? आना तू बुढ़िया के। करबो कहाँ से? सब शिकायत करबो तोरा माय के। चल तू, चल तू आय, तोरा हम श्राद्ध कऽ दू, तोरा टुनकी में धऽ दू। आय श्राद्ध हुआ, रुक जाइ छै कहाँ रे? रे रुक ना रे, रे रुक रुक, बाप रे बाप, ये चारा पट्टी वाली छी यार। आइए। ये की भेलै? अहाँ अपन बाल बच्चा के कथी संस्कार दै छियै? कथी भेलै हिनका से? हमरा यह टा के ढेला मार के डाँड़ तोड़ देलक। ओ छौरा? हाँ। तऽ कहाँ एलै तऽ? अहाँ जादे बात के तोड़ नहि करू बेट। हे अहाँ अपन भगवान। बेटा के घर में लुका के धैले छी। का की अखन हम देखबो नहि केलियन छौरा के, हम अपने अंगना में पानि छीट रहल छी तऽ गरमा अपन कतौ उड़ै बेटा छै। के अपना घर में साइज के राखल करू। आँय जलमैली है कि जो कुबरी बुढ़िया के डाँड़ तोड़ दही गा? की? आँय? अरे काकी की कहै छथिन, ओकरा से तऽ हम अपने बड़ परेशान रहै छी। कोनो बात नहि छौरा मानै है, कोनो बात नहि। दोसर के बाल बच्चा के देखै छियै कि माय जे जे बात करब माय बाप से से बात केलक। गे दैया, गे लेकिन दैया। एकरा तऽ पता नहि की बीमारी भऽ गेलै, हमर बात मानै नहि चाहैत रहै है। की अरे कहै छथिन? जाने कहानी नहि बनाओ। आँय? अरे बुढ़ारी में हमरा डर के हड्डी तोड़ देलक। एक तऽ काम काज होय नहि छलक हमरा। काकी, आँय? हिनका से माफी मांगे छी हम, गोर लग के कहै छियनि, अइते छोरा तऽ समझा देबै हम। अहाँ की समझेबै अपना बच्चा के? आँय? मारबै ओकरा और कुछो? मारबै ओकरा करै छी। अरे बहिनी, ई बुढ़िया अंगना तक फेर पहुँच गेलै। फेर ये कतौ हमला टकलेतै तऽ छोड़बै नहि, अगला टांगे एक दिन तोड़ि देबै। छिकाइत बेली बेली आबै है कहै लए हमरा मायके। तऽ अपना बच्चा के साइत लू। कहली कि कथी के साग है? ठरिया के साग, तोरे ठरिया के कहलियै साग साँझ में है। साग आ रोटी करबै। लाउ हम लऽ जाइ छी। लऽ जाइ छी? हाँ। काकी, हम ना तोड़ने छलियै। अरे हम साग रोटी बनाब राति में जाइ छी, अपना बच्चा के साइत के राखब। हाँ। हाँ, बुढ़ारी में हमरा हड्डी गुड्डी तोड़ के धऽ गे देब। दैया, गे दैया, ई बुढ़िया एलै उपराग देला साग लऽ कऽ चलि गेलै। इहो बुढ़िया जे है ना बड़ परचट्टी है, लेकिन ई छोड़ ओ अरे बेटा तू ओतऽ घुसल छै। कथी लागल छलै ओकरा परेशान करे रे? कथी लागल छलै परेशान करे? रोज के आदत हो, रोज के आदत हो, कला बुढ़िया के परेशान करै छै। कहाँ पहचान के लिए? कला ढेपा के मारली हिया। ई बुढ़िया वो नहीं था ओकरा। अरे ना कहे है, बूढ़ बिरदा वाला झूठ बोलते, तोरा जगह झूठ बोलते, लबर पानी करता है। गे ओकरा छाग खाए के मन चले त्यां आयल छलो तोला न। तू तो चुप रह। एक बात बता, स्कूल जाए के छौ कि ना? जेबही कि नहीं स्कूल? नहीं जा। ई हीरोगिरी करबे तो स्कूल ड्रेस पे पहन के घूमे है नहीं सोनी। चल शर्ट पहन स्कूल जा, पकड़। हम नहीं जेबे, नहीं जेबे अरे स्कूल। कैला नहीं जेबही तू? हां कैला नहीं जेबे। चल जी कहे 500 रुपया लेके आओ। से कैला? निकास छुल के आलू विकास छुल के ले। अरे निकास हो विकास हो, हमरा ओकरा से कोन मतलब है? ओकर पैसा हम किया दिए? ओकर बाप मता नहीं पैसा देला, दोसर के ठिका लक चले है। अरे दो चल के ना बात यहाँ छै, स्कूल में चापाकल गले ने है ना। हाँ। तब विद्यार्थी जब जे पानि चलबै है, हाँ। ओहि के निकास के लेल पानि नहीं भागे कतौ, बुझली? ओ निकास, यानी कि गांव घर के कोनो चीज निकास होय से। हाँ, पानि डबलिया जाए है, उया के की कहते सब बच्चा छै अढ़ाई अढ़ाई 6 रुपया निकास के ले ले, बुझली? अच्छा, और है सो? हाँ, नाला बना के हाँ। आ छो जे नदी में गिला देती, आ उ नदी में पानि चलि जेतै तऽ निकास शुल्क भऽ गेलै। तऽ 250 में भेलै? आ 250 रुपया विकास शुल्क के। विकास शुल्क के? हाँ। ओ की होइ छै? ए सब विद्यार्थी की कऽ लैत रहै, स्कूल में बैठ के आ पाइ दे है, तो उएह के लेल छोड़ जी कहलकै एगो छंट मंगाएंगे महंगा, आ उ छीट देंगे ना तो उससे क्या होगा, विकास होगा। अच्छा। हाँ। तो 500 रुपया। 500 रुपया। जो मास्टर जी के कहिन कि हमर my काल्हि दऽ देत। ए तब हम नहीं जेबो, तब नहीं नहीं जेबो। छोड़ा रे। नहीं, हमरा मारत कान पकड़ के भगा दे। ये कोई ना कोई बहाना तोहर तैयार रहे। हाँ पकड़। दै छियौ। ला। ला करे हम। बात कऽ ले यार। आइ 20 रुपया जमा कऽ दिहिन, 500 रुपया काल्हि दऽ दिहिन। नहीं, हम नहीं लेबै, नहीं लेबै, नहीं ले। लेबै। ला, लड़की 500 वाला के बेटा, ले पकड़। ला। जो। ई 20 रुपया हम। अरे छोरा रे रे, साग सब्जी लाओ जेबै। अले 20 रुपया के हमहूँ कुलकुला खेबै ना। देखै छह? पलबै तऽ ओने जा पढ़े ला जेबै। जहिना पैसा लै छै तऽ बड़ नीक बेटा, कतबो पैसा ले, कतबो खा पी ले, लेकिन पढ़ाई में मन दिल लगा। अगर पढ़ाई में कोई कंप्लेन जा रे चुसवा, अरे छोरा रे। तोली बहिनी। बड़ बदमाश। 530 रुपया भऽ गेलै। आब जाइ छियै झूना लाल दादा छथिन, एगो दारूके बोतल लेबै, आराम से पीबै। चेस दादा, चेस। अरे पोता। ए दादा। दादा। हाँ पोता। माल ठीक है? एक टनाटन माल लेबो। देखा, बात ऐसा है दादा, अरे दारू पीने गांजा पीने के चक्कर में हम घर घरारी बेच सकते हैं, समझो कि नहीं? सब चीज के सुर होता है। एके गो तू पोता छै से डेली तू पिया दे छै हमरा। अरे तुम हमारे घर पे रहो दादा, तुमको ऐसो आराम करवाएंगे हम तो। मानै छै तू। लंदन जाइएगा हमारे साथ। हो। लंदन। बौआ, जेबो तोरा साथे घुमै ला। रम वहाँ पे लंदन में जो मिलता है दादा, रम मिलता है याटा। ई समझे? तो तोर मजा और आई। पूरा एकदम बुझिए बड़का बड़का सेठ सब पीता है वो चीज। उ तो महंगा आबै छै तू। अरे लंदन में कुछ न महंगा है। गेदाय गेदाय, हाट गेल छलियै, कहले जाइ छी सब्जी ली आबे। बाप रे, एते महंगा साग सब्जी जे किछु कही के नहि। ओहिके चलते हम 1 किलो बैगन ले लेलियै, टमाटर ले लेलियै। दाय के दाय, ई तऽ चूना लालबा है, ई झूना लाल बुढ़बा है। ई दुनू कथी कोन दारू पियै है? ओ मेरे। गेदाय गेदाय, पढ़े लिखे ला माय बाप भेजलक कि दारू शराब पियै छियै? क्या क्या रे, मार बहन के सब। सबसे तऽ ई बुढ़बा के चाल चलन वाह, खराब। क्या बोल सकते हैं? धिया पुता के दारू शराब पिए ला सिखबै छथिन। हैं? आँय? नीक करनी नहि। वाह, क्या बड़े। नीक बात कहै छी तऽ केना कहै हैं? गे दाइ, गे दाइ। दादा। मारियल। ई मौगी का हम मार देबे हम। हाँ, मार के याद। कथी मारि देबै गे? कथी मारि देबै आँय? तू क्या है बजने वाला के? हम दारू पियेंगे, गांजा पियेंगे। कुछ खाएंगे तो क्या गार्जियन है? बुढ़बा अपने तऽ बूढ़ सूढ़ हो गेलखिन, कोई है ना बहु बेटी आँय? आ, तो तऽ क्या दोसरो देबै? बच्चा के बिगाड़ देथिन। आँय। आँय? आँय। गे दाइ, ए, बहुत जर खो के पर फुटा से गे भाई। मार बुझ गए। गे बोर मार। तोरा जाइ छै मतार के तऽ बहुत जर खो सारे तऽ नीक बात कहै छै तऽ देखता पर फुटा के हैं? गे मार के हैं? केहन रोया रोया सब हो गेल तू सब बजर खस। मार दो बहन के सब, सबको मार देंगे। सबके मार दे तऽ जिस कोर दिन फुटा हमारे तोरा घर सब पे के कम तोरा सब जाइ छै महा के माय के कहै अरे सब भाई। बात। एहि बुढ़वा के पुतोह कहै छै उल देबै ला। हमारे घर पे कंप्लेन चला गया ना बहन तो चीर देंगे, चीर सबको। केहन के चीर देबै ये? चीर जे देंगे। सोचे से का दोसरा के हम मारबै। हाँ। आ दोसरा के मारे नीक बात कहता हां, देखी त हां। तुम्हारे तुम्हारे कपार फाड़ देंगे, सीधा उठा। बुढ़वा केहन हो गेलै, केहन हो गेलै बुढ़ारी केहन हो में? गेलै? बुढ़ारी में भसिया गेलै बुढ़वा। हम अपना बुढ़ारी पीते में भसिया हैं गेलै। तो सै के कमेल नहीं पीते हैं। हम नहि झरका दे पुरना खोलक त हमर साँझ देत कमा क। कोन फुटा बज, कोन फुटा बहुत जोर खस, बुझा सनक गेलै कोन फुटा से टांग की धर। हाँ, पीते हैं अपना पैसा के। कोई गाँव वाला बोलेगा दादा? अरे पोता। सॉरी भाई, हम घर से पैसा चढ़ा के दारू मंगा के पीते हैं दादा पोता। कहियो मास्टर जी, कोना कोना आबऽ के भेलै? अपने पानि पीथुन। कोना कोना आबैके भेलै रे? अहाँके बच्चा जे स्कूल नहि आबि रहल यऽ 5-6 महीना से। स्कूल नहीं आबे 5-6 महीना से? देखथुन मास्टर जी, अतक बच्चा में हिनका कोना पता चलते कि हमर बेटा पढ़े गेलै कि नहीं गेलै? अरे उ सब दिन पढ़े जाइ छै, आइयो गेलै, अपने से पठेलियै हम। झूठ और के ओहो से की तऽ हिनका सबके की छीछा भऽ गेलन? हँ? अहाँ झूठ- भाई, सरकारी स्कूल आ तब निकास शुल्क खातिर, विकास शुल्क खातिर 500 रुपया हमर बेटा लग गेलै हँ। मास्टर जी कहलखिन हँ 500 रुपया लगतै बोलो निकास शुल्क में, विकास शुल्क में। इहो कोनो बात भेलै? केहन बात करै छी अहाँ? केहन बात करै छी हैं? कथी? सरकारी स्कूल में कहीं पैसा लगता है, हैं? अरे उल्टे हमर बेटा कहलकै या कि मास्टर जी कहलखुन का 500-500 रुपया देला हर विद्यार्थी के निकास शुल्क आ विकास शुल्क करबै थी। अरे आपके बेटा तो स्कूल एबे नहीं करता है तो वह पैसा कहाँ से देगा? आ वैसे भी स्कूल में, सरकारी स्कूल में पैसा थोड़ी लगता है, उल्टे सरकार पैसा देता है, हैं? गे माय गे, ई बात तऽ हम सोचबे नहि केलियै। सहीमे सरकारी स्कूलमे स्कूल ड्रेस ला, किताब ला सरकारे घरसँ पैसा आबै छै ने। छोरा हमरा चूना लगेलकै किया? और ये विकास शुल्क और विकास शुल्क क्या होता है? अरे ये तो अपना मन से बनाया हुआ शुल्क है। तऽ मास्टर जी सही कहलियै, हमर बेटा पढ़े नहि जाइ छै। अरे हम झूठ बोल रहे हैं, हैं? इसीलिए तो हम रजिस्टर लेके आए हैं। हाँ? एक भी हाजिरी उसको नहीं बना हुआ है, आज 6 महीना से स्कूल नहीं आ रहा है। गेदैया गेदैया, ई छोरा जब पढ़े न जाइ छै तऽ कहाँ जाइ छै, कहाँ की करै छै ई? आँय, की करै छै हम कहै छी अहाँके बेटा के? आँय, बूढ़ सुर का जरा दारू शराब पिए तऽ पढ़े कथी करे जाय? आँय, दारू शराब? हाँ। ये मस्त छत्रपुर वाली की कहै छी अहाँ? ये। सब बाजू। अरे नहीं टका बेटा खुद दारू शराब पीते हमर। नाइन टका या उ झूना वाल बुढ़बा जे है ओकरे संग पिए छल दारू। हम हटिया से आबै छलियै, कहि जे देलियै से बाप रे, हमरा चार चोरी के मार मारलक अहाँके बेटा उ बुढ़बा दुनू मिल के। गे दैया गे दैया गे, की करते ई छोड़वा गे? गे कुछो नहीं हमरा पूरा ये दर दुनिया में एगो बेटा सोचलिए पढ़ा लिखा के हम कुछ काबिल बना, आ से छोरा चाहे हमरे मतारे बाप के बेच के कहा जा। सब दिन रोज रोज पैसा मांग के लो जा, कोई ना कोई बहाने इधर पीवाई। अरे गार्डिंग नहीं करोगी तो ऐसे ही ना बिगड़ेगा, हैं? बुझिए, 500-500 रुपया बच्चा को दे करके भेजती है, स्कूल नहीं आया तो कहाँ जाता है नहीं जाता है, कम से कम ध्यान तो रखना चाहिए ना। मास्टर जी अपने से कहियो, कोई एहन माँ बाप होता है जे कि चाहते हमर बाल बच्चा नहीं पढ़े लिखे नहीं आगे बढ़े? अरे मूर्खो से मूर्खो माँ बाप रहे से चाहे हमर बेटा पढ़ लिख के आगे बढ़े, भविष्य में जाकर तरक्की करे, और हम चाहबे कि हमर बेटा एहन बिगड़ जाए, दारू शराब पिए, केहन जगह में आ गए। अरे उसको लेकर के आना समझल था आपको। बुढ़बा जे बुढ़बा झूना लाल बुढ़बा वो हमरा मारलक 3-4 पैना, दुनू मिल के हरा मुरी पकड़ के रगड़ देन छला नीचा में, आ तब हम भाग लिया ओता से। एना कहीं होय है? आँय? बेटा पढ़े ला भेजबै छै तऽ किया नहि जाइ छै पीछे से देखै ला जे कहाँ गेला नहीं गेल? आँय, चिंता नहीं करू, चारू बगल से सब कोई हमरा कहला ना कि छोरा पढ़ नहीं जाय छै। ओए जाय छै जहाँ मिलते तहाँ, एकरा नहीं हम छठी के दूध याद दिलौला तो फेर कहत हमरा ई। पायल हम आइन देलियौ गे जान तोला खातिर, नथियो हम आइन देबौ गे जान तोला खातिर, हम लाच नहीं कलिया धोखा गे गे जान। अरे गे जान। देखी तोरा खातिर माय के पायल चोला के हम तोरा दऽ रहल छियौ। आँय, आब कते नीक लागै छौ तोहर पायल। आँय, अरे चानी के पायल छोरे? ए भाई तोला खातिर तो भाई चानी की छोना का हम पायल गलहा देबो गे। अरे तू ये ने हमरा लाइव लाइव के दे आय। हाँ गे जान गे, तू खाली हमरा जब प्याल कऽ लेत ल, बुझला कि हमर नहीं? सोना, तोरा से ते एते प्यार करै छु ना कि दुनिया ने कोनो भी छोड़ रहते सुतरा ते प्यार नहीं कर सकता। आइ तोला हम पायल देलियो प्याल के, काल्हि कुना नथिया तोला हम दऽ देबो my वाला चोला के। नथिया? हाँ। त हमें न कराबी पहिनने त कते सुंदर लगबी ना। ए जान, my God, के आइ तोला चली पता छियै। छौ आइ पूरा मूड में छियै, आइ एगो बोतल पी गेलियै बोतल। रे हाँ। रे तोर बाबरे कते नीक छौ। छिलक है ना छिलक, हाँ रे। तोर हिप्पी वाला अच्छा, छिलक लागे कते छौ। सुंदर लगे छौ तोर गाल छुओ आ ने। ले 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 बाबू। लो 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 लो, हमर सोना, सोना, हमर बाबू। आ छोना दाई, आगे, ई त चौरापट्टी वाली के बेटा बमापुर वाली के बेटी है। आ ई मकई में दुनू की करे? बांध तोल के दैया के दैया, बुझत केहन केहन आइ काल्हि के बाल बच्चा हो गेलै, नाक कान कटवावे वाले सब। I I love you too, झूठो। चुनलाल। लव you. हमर राजा, हमर बाबू, हमर हीरा, हमर मोती, हमर चांदी। गे जान गे। अरे जान। गे तू हमले हाँ, हीरा मोती राजा सोना। ए, क्या है क्या है? चलिए आती है, अभी हम प्याल करते हैं अपना प्यार छोना करते छे हैं। मैं अब पढ़े ला भेजैया कि हमर बच्चा पढ़त लिखत आगे किछ करत, आ से नहीं। गेदाई गेदाई त पीने छै, मुंह महक रहले हन। ए एगो बोतल यहाँ पिए के हैं शरम तभी नहीं होइया? आँय? भौजी। बमा वाली काकी के नाक कान कटबे भैया। हाँ भौजी प्यार न कथी के गुण है, कुछो के नहीं, प्यार प्यार न मोहब्बत तो हो जाय छै। ते दुआरे कहै छी चलू आब दुन्नू के लऽ जाइ छी मतारी तरह दुन्नू नहीं के भौजी, देखाबै छी ये ना। गोर लगै छै, तऽ बड़ प्यार मार मोहब्बत देती तऽ हमरा। ये भौजी, छोड़। चोरा चोटी वाली के आइ जे छै देखेबै कि अरे देखू छोड़ो हमको। बेटा यहाँ के की करे। बम वाली काकी के कहै छै बरसत बरती जा बनैत रहै छथिन। छोड़ो हमको। छोड़ दे। चल भाई, चल ये अरे छोड़ो। ई छौरा हाँ के बेटा है कनिया ये रे। ए, तू देखियौ ना ओइ छौरी के साथे कथी केलकै ये? कनिया की बुढ़िया बताउ के रहैया बेटी तोर है। कहियो अबै छलियै हन आ से जे छै दुनू मकई खेत में बैठ के तेना ने I love you too too करे छलियै। छोना बे देखिए छोनो कथी रे? कथी है ये कोई कोन मकोई खेत में छौरा के जरा कथी हाँ, ये। कर यहाँ दस कपड़ो लेकर मचाई के बजना जा तो कनी ठीक हो जाई जा तो जे चुप खलरिया चुप ए छोना नाटक के जनाब का ठार की भेल का अपना बिगड़ल छै हमरा बेटा के बिगाड़ छै तो तोर अपना माय के समझाबी न रे माय के हमरा कह देती त बहुते माय मार चुप तू एकरा पकड़ दीदी एकरा पकड़ गई माय के हां त एता रहू तोहर की करना हो की करना तोर मुंह पता की करना हो की करना की करना हो बाप भाई पैसा भेजे का हमर बेटा के पढ़ो लिखो हां हमर बेटा के नीक आदमी बना लेकिन तू तू तो हमरे बेच के कह जेबे रे रे केना ना करे छै हम त कचिया के बेटा के बिगाड़े में छोड़िए के हाथ अहाँ के बेटी कोन कारनामा कैलक ये बुढ़िया के दैया नहीं हमरा बेटी से जाके कतौ बियाह कर दियो कोनो दुल्हा नंगरा से हमरा बेटा के बिगाड़े करे तो ए मटकी छाछ प्यार मोहब्बत बोलता। करे वाली है अखन के हिनका बेटी है ना पढ़ावे यहाँ ना पढ़ावे आय हम सोचले छली कि अच्छा लड़का खोज के तोरा बियाह शादी कर देबो देखै छी आ बियाह यहाँ भेल बन खा के साथे तू प्यार घर में मोहब्बत निकल कैले गए मोगी गए देखै छी केना बोलैया मौगी मौगी काकी दारू के बंटा कोई छै ओकरे साथे त अहाँ के बेटी मकई खेत में छल हो हां हम प्यार करियो हां ई प्यार करे के उम्र है पढ़ाई लिखाई छोड़ के आ मतार बाप के ना कर कर बचली हां जे नहीं अपना जन हमर बेटा के बना देली कह दै छी आठ दिन के बाद हमर बेटा पायलिया हो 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 देखियो, हो। अहाँ के बेटा देखियो पायलिया गई ना गई चानी के देन छै से देखियौ न गई दैया के दैया हमर पायल गई देखथुन हमर पायल के तऽ शौक से हम बनैली आ से तू खूब है खूब है पायल खोल नहीं हम चुना खोल पायल देखियो। चुना पायल खोल। नहीं पायल नहीं नहीं देबै माय। नाक कान कटवा देले हमर नहीं देबै। हाँ? जे कतौ नाक कान नहीं रही रहे देलक हमरा चले के राह में छोड़ लगी धोतिया आय धोतिया के खातिर कौन कौन सपना हम देखली कि हम बढ़िया घर द्वार में शादी बियाह कर के पायलिया हो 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 ये बहिन ये देखो त अहाँ के बेटा केना ला जाओ अपनी बेटी के ला जाओ जाओ माय के चुना से प्यार करै छी बहुत तोरा प्यार के भूत हम उतारे ये कन्या एकरा नशा डाली। चढ़ल है घर ल जाओ खटाई उटा खिए सब नशा उतारे छियै दीदी सब नशा उतारे छियै बुझियौ तऽ। पढ़ल लिखल कष्ट पढ़ल लिखल में मन नहीं लगे नशा पीता नशा करता दारू पीता गंजा पीता बियाह न करिए। एकरा विहा देबै आनि के कहबै ले पी कते पिए सकै छै नहीं नहीं ओकरा घर ल जाओ बुझायब समझायब हम यह कहतु तो दर दुनिया में एगो बेटा हो उएह न कते सारन के सपना देखने चलिए आ से बहु पुत एना करते त केकरा पसंद ये देखबै कन्या त शुक्र मनाओ कि हम देखली त बाप के तोप देलिया गांव घर के लोग देखता की कहत की संस्कार देने माय बाप एने एने बच्चा सब माय बाप के नाक कान कटबोबै नाक कन कन नाक कन कटबै एने एने बाल बच्चा मेला कहीं के न डाली। मतर बाप के छोड़े कहीं के नहीं ये मौगी तुमको कहा ना मैं ई मौगी जेतै घर ई मौगी कहते नहीं कहते नहीं निकल जब माँ हाँ जाओ। चल खस ये ले बहिन ये ले झूठ हाँ, फूट मेरा के बेटा बोलता है हाँ कथी मार देंगे हम इसको हाय हाय कथी ला ना कर छी ना के हो ने दारू शराब पिए छै तोरा की करे के छौ की करे के छौ तोरा दारू पियेंगे छौली पटाएंगे ल जाओ दारू कन्या, पीबे, हम दारू चलै पीबे। छी चल चलै तोरा। छी हम चल रे बेटा तोरे में कोनो गलती नहीं हो सारा गलती हमरे है हमरे है सारा गलती पाई दे। जे तोरा त छूट देलियो पाई दे। पाई लेबे पाई लेबे चल ना घरे पाई दे। बांध के रखबो तोरा या बांध के रखबो गई मियां गई मियां बुझियो सब्सक्राइबर बाबू कतो देखने हमें केकरो बाल बच्चा के एहन बिखरल आ तेहन हमर बाल बच्चा बिगड़ल है भेजे छले पढ़ल लिखल जाए हमर बेटा हाँ जाके उम्हर नशा पिए छले नशा कर दारू पिए सिगरेट पिए है कहियो तो देखने हमें एहन बाल बच्चा लेकिन इहो में एकर गलती नहीं होय सारा गलती हमरे होय छूट कुछ ज्यादा दऽ देलियै ने तही से एकर मन बढ़ि गेलै लेकिन अपने सबके कहै छी अपना अपना बाल बच्चा पर निगरानी रखब आ पढ़े जाए है कि नहीं जाए है कहाँ जाए है नहीं जाए है ओहि चीजके ध्यान तऽ अवश्य राखब नहीं तऽ एहने बिगड़ जायत अगर छूट देबै तऽ।